भैया, भैया, हम नहीं रहबा तऽ। शिवा बबुआ, हे जे भेलै से भेलै, कनियाके नहि लगी रह दी, आब एना नहि हो। यौ बाबू, हम जानै छियै कि अहाँ बहुत नीक आदमी छी, लेकिन जतबे अहाँ नीक छियै ततबे ई बुढ़िया खराब छै। नहीं मालूम हमरा ई डाइन कहिया हमरा बहिन के मारि देती, ओकर कोनो गारंटी नहीं है। हाँ हाँ, हम ही छी बड बदमाश। एके तरफ से गलती होइ छै। अहाँ अपना बहिन के गलती कभियो देखै छियै? हम अपना बहिन के एहि घर में सुख करे ला शादी केने छलियै, दुख कटे ला नहीं, लेकिन उ सुख अहाँ सब नहीं हुआ देलियै, ताहि लऽ कऽ हमर बहिन एतऽ नहीं रहि कऽ हमरे वजह रहतै, ओहिए सुखी जीवन जीतै। चल बहिन चल। बाबू, जे हमरा से गलती भेल होत से माफ कऽ देब। अहाँ तऽ हमरा लागी भगवान छली, लेकिन कथी कहू, ई घर परिवार छोड़ि कऽ हम जाय पर मजबूर भऽ गेल छी। बाबू, अहाँ अपन अच्छा से ख्याल रखब। जा कनिया जा, नीक से रही। भेलो मन खुश? हैं, मन खुश भेलो कि नहीं? आब तो फैल से घर में रहबे, तू रहबे, तोहर बेटी रहतो। हैं, हंसत खेलते रहिए, रह यही घर में, तो असगरिते रहबे आब। हाँ हाँ, जाओ, देखै छी कतऽ जाइ छी। साँझ में घूम फिर के घर ही आबे पड़त। आ जाय दियौ ओहि मौगिया के, कथी बिगड़ देते हमर? हमर बेटी है ने हमरा लागी तऽ ओते झक झक करते। भाभी, कुटुम, कतऽ जाइ छी अहाँ सब? हाँ कुटुम, अहीं के गाँव गेल छलियै। कुटुम, अहाँ तऽ गेल छली हमरा गाँवमे, लेकिन भाभी नहीं कतऽ जाइ है? अहाँ जे कहने रहियै कुटुम कि उ सब व्यवहारिक आदमी नहीं है, सही में व्यवहारिक आदमी नहीं है। हमर बहिन के सोना चोरा के छलै, उ सब बेच लेने। कते दिन दुख तकलीफ हमर बहिन ओहि घर में करतै, कते दिन सहतै? ताहि दुआरे हम अपना बहिन के अपना घरे लऽ के जा रहल छी। कुटुम यौ, अहाँ भाभी के लऽ के जाइ छियै तऽ भाभी नहि एतै? भाभी, अहाँ आब नहि एबै यऽ? क्या ने गेलियै बौआ, एबै कि नहि एबै से तऽ भैयाके हाथमे डिसीजन है ने। नहीं, आब कहियो नहीं घुरि कऽ औतै। हमर बहिन हमरा घर में रानी बनि कऽ रहैत ले आ वही नौकरानी बनि कऽ रह दियै, नहीं औतै आब। भाभी, अहाँ से चलि जेबै तो ए अंगना में तो हमरा आरके तोहफो नहीं देते, लेकिन काका के आब कोन हालत होती से कहू तऽ। आब ओकरा घर में कुछो हो तैसे हमरा आरके कोनो मतलब नहीं है। हमर बहिन ओकरा घर में घुरि कऽ नहीं जेतै तऽ नहीं जेतै, बुझि गेलियै ने कुटुम? बौआ, हम तऽ जाइ छी, कनिका बाबूके ध्यान रखब, देखभाल कऽ देब। होते भौजी, अहाँ टेंशन नहीं लू, जतऽ तक भी होते ने ओतऽ तक हम काका के हेल्प करबे करबे। होते बौआ, अहूँ सब अच्छा से रहब। आ भौजी, अहूँ कनिका नीक से रहब। होते बौआ, चलो। चल। भैया। आइए, एते टेंशन करबी तऽ होतै? खेती पाती पर ध्यान देबी आब तऽ नहीं होतै? कैला करू हम खेती पाती? केकरा ला करू? हैं, चलि गेली, आब रहिए घर में फैल से। नहीं नहीं, उ चलि गेली तऽ की और कोई घर में नहीं है? हम छी, बेटी है, बेटी आ हम कथी मुंह में जाबी लगा के रहबै? तो जाओ खेत में कमा के खाओ। ओकरे सोग में अहाँ डूबल रहू दिन राति। घर के लक्ष्मी के तो घर से बाहर भगा देली हैं, आ तो कुलक्ष्मी सब रहि गेले। आँय, माल जाल जकाँ खटै छलियै, एको रत्ती भैलो करै छलियै तो सब? हैं, एना करती ना, वही लक्ष्मी के राख लेती, दिन रात पूजा अगरबत्ती देखती आ हम सब चल जेती, घर से भगा देती हमरा सबके। है, एगो पुतोहु के तो घर में बास नहीं होबे देलही, तो तोरा सन अलक्षणी के रहते से पहले कहता हमरा। नहीं नहीं, हम पूछ जी, जब पुतहुए रहते तेरा बास, ओकरा घर में केना के बास होते? ए, हम नहीं बुझै छी जे तेरा बाइस के है। आँय, उ है तेरा बाइस कि तो दुनू छै तेरा बाइस? ए पुतोह लागी ओतऽ नहीं फरफराउ, नहीं अहूँ के जाय के मन करिए ने तो अहूँ चल जाओ घर से, हम नहीं रोकब। जहिया माल पानी कमा कमा के दियौ तहिया रोकते नहीं, आब कैला रोकबे? आब तो हम जेबो करबी तो कोनो फर्क नहीं पड़तो तोरा। ए अहाँ छी हमरा नहि तऽ ना नहि रहे आँट तऽ कैला हमरा जोरे बियाह कैली कमा कमा के नहीं देबै तऽ हे हम जे जानती ने जे तो एहन छै तऽ तोरा जोरे हम बियाहे नहि करितौ एहन काग जोरे। लू पुतौए के शोक में मर जाओ, हमरा कोनो जरूरी नहीं है यार। हे बेसी कागजी का काँ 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 नहीं कर, बुझले? जो अपन काम करगा स्वर्ग सन घर के तो नाश करके धर लेतो। कतऽ गेल छलियै निमा? गे चौक पर गेल छलियै आ जाइ छी कनी खेत में। ए रे पोठिया, आइ बिजली भाभी के नहीं देखलिए घास लाबऽ आबैत, कतऽ गेल है? गे उ आब नहीं कहियो नहीं जेती घास लाबऽ के लागी। कैला रे, कथी भेलै से? गे ओकर भैया आयल छलैया तऽ भौजी के लऽ गेलैया। ओकर भैया ने सब कुछ बुझि गेल छलैया, मंगलसूत्र ने ओकर सास चोरेने छलै से ओकर भैया बुझि गेल छलैया। चलि गेलै ने भन्ने चलि गेलै, गेलै से निमने भेलै ग, बिचारीके बड़ दुख छलै। तऽ ओतहियो जाकऽ तऽ अब निमन जकाँ तऽ रहतै ने, खुशसँ तऽ रहतै ने अपन भैया जरे, घरके आदमी जरे। जे कही राधिका, लेकिन भाभी ने बड़ नीक आदमी छलै, ओहन आदमी अभी भेटबो नहि करतै। भाभी रहै छलै तऽ कते नीक लगै छलैया, दुनू कोइ जाइ छलियै चौरी चाचर। गे राधिका, जेहन ओकर घरके व्यवहार है ने तऽ ओकर बेटा जोड़े कोइ जल्दी शादियो नहि करतै। भन्ने ने कोइ बियाह शादी करतै, बुढ़ारीमे बुढ़ियाके काम धंधा करऽ पड़तै ने, तब ओहि बुढ़ियाके बुझेतै। तऽ ले राधिका तू जो, तोरा भारी लगैत होतो, हम अबै छी कनिका खेत में से। होतै जो। बिजली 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 घरो में नहीं कतऽ गेलै ई? एकरा तऽ अग्नि में रहक चाही। गे बिजली गेलै तऽ गेलै कतऽ, हमरा तऽ कुछ समझ में नहीं आबि रहल है, कतऽ गेलै बिजली, कतऽ गेलै देखिए हमर। घर तऽ छोड़ि कऽ चलि एलियै, लेकिन हमरा भीतरे भीतरे चिन्ता खेना जाइ है, बाबू केना होतै नहि होतै, बुढ़िया टाइम टेबुलसँ खाना बना कऽ दैत हेतै कि नहि दैत हेतै, कथी करू किछो नहि समझमे अबै है। इहो तेहने है, ननैदो हमर तेहने है, कथी करैत हेतै नहि हेतै किछो नहि समझमे अबै है। बिजली तोरा तऽ हम अगनामे खोजै छलियौ, अइए बैठ कऽ तू कथी करै छी बहिन? अङ्गनामे मोने नहि लगै छलै भैया, देखऽ ने हमरा ससुरके याद बहुते अबै है। देखी बिजली, तू ओकरा सबके साफे जे है से याद नहि कर, ओकरा सबके जे है से साफे कऽ बिसरि जो, बिसरलेमे तोरा फायदा हो। भैया हो केना के बिसरि जाइए, ओहिमे हमर ससुरके कोन गलती, हमर ससुर तऽ बेटी लेखा मानै छलै हमरा। मानै छलौ एहि दुआरे, तूहू तऽ घरके सारा बोझ उठौने छलही, सारा काम धंधा तऽ तूही करै छलही ने, ताहि दुआरे मानै छलौ। आ ओ काम धंधा नहि करतिही तऽ ओहो ससुर तोरा नहि मानितौ। भैया एहि जे हम कते दिना रहबै, आइ ने काल्हि तऽ ओतऽ जाइए पड़तै ने, हमर विचारसँ चलिए जैतियै ने भैया सेहे ठीक रहितियै। देखी बिजली, जाहि घरमे तोरा एते दुख तकलीफ भेलौ हँ ताहि घरमे तू फेनो जाय चाहै छिही? तू हमरा लेल बोझ बनि गेलही जे तू फेन सोचै छी ओतऽ जाइ हम? से बात नहि है भैया, तोरा दुआरि पर कते दिना हम रहब, टोल पड़ोसके आदमी सब की कहतै, शिवाके बहिन कथी केलकै, कोन कुकर्म केलकै जतऽ दुआरि ओगरऽ नहि नहि राखै, ताहि लागी कहै छै भैया। देखी दोसर तेसर के बात पर तू ध्यान नहि दही, दुनिया कुछो बजै बाजऽ दही, तू एतऽ रह, ओतऽ तोरा कोन तरहके दिक्कत होतौ तू जाके हमरा कह, ना तऽ दुनिया लोक एनाहिते बजैत रहै बजैत रहतै। होतै भैया तोहर जे मर्जी। ले चल चल, ये बैठे कथी करै छै, चल घरे दुनू भाई बहिन खाना खा लै छी। बुढ़ी हाँ बाबू, खाना लगा। खाना काहे घर में खाना पाकल से? है कथी करै छली जे खाना नहीं बनल है? हैं खाली मोबाइल चलबऽ पड़ै छै। हे बुढ़बा, हमरा पर नहीं पिता, जा माय के कहियो, हम अपना मन के मर्जी, हम पकाओ या नहीं पकाओ। आगे तू बुझै छी जे बाबू दवाई खाइ छी टाइम पर, खाना नहीं खेबै तऽ दवाई केना खेबै से कहता, आ टाइम टाइम पर दवाई नहीं खेबै तऽ ठीक केना होतै? हम डॉक्टर नहीं छियै, कि तोर तबियत केना के ठीक हता नहीं हता से। हैं खाना बनवे ला डॉक्टर चाहे हैं मारब एक के चमड़ा मुंहे फोड़ देबो हम। देखा त केना मारले छ तू मारा त। ए केना मारै छी से तो नहीं छी देख ना। नहीं। देखा दियो केना मारै छी से। हे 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 हे, हे कथी पागल कुत्ता नहीं थोड़ा बेटी पर हम झों कर ले रहे छी यार। देखू हमरा समय पर दवाई खाए पड़िए तऽ खाना खबै तब ने हम दवाई खेबै, ओही ला कहली जे खाना कैला नहीं बनेले, तऽ ई उल्टे हमरे डांटै छै। आइए ई बच्चा आदमी है, अहाँ बुझे वाला छी, कनिका अहीं समझा के कहबै तऽ नहीं होय। हटो गरी रहे छी बेटी पर मुंह फटियैले। है इहे सिखबै छी बेटी के जे बाप के कोनो वैल्यू नहीं करिए। हैं गो दीदी गो दीदी हे एते हल्ला नहीं करू, खाने खाए लगी नहीं तऽ ढैया छी अहाँ। हम जाइ छी बनाबे अपना हाथ से बना दै छी, अहाँ खा लेब दवाई खा लेब चुप। जा बनाबो जा, हटा जा जा भाग ले एतऽ से, के तो जाइ छी रे हम। जा एतऽ से।